कुद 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 खा ले खा ले खा खा ना खा ना खा कुद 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 ले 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 खा ले खा ले खा ले खा ले ले खा ना ले खा ना ले खा ना निकल तू घर से बाहर निकल। एना किया करै छी? तऽ केना करियौ तोरा? धूप दीप देखैयौ, अगरबत्ती देखैयौ। कोनो बेटा अपना माय के साथ से करै छी? तऽ केकरा साथ करे? एते पढ़ेलियै। हम बहू के साथ करियै? तोरा मन के हम बहू के बड में मारिया, तोरा हम धूप अगरबत्ती हम एहन नहि देखैयौ। कहै छी। तऽ किया बहू के मारबै? तऽ ओ फेर? तोहर घरे वाली छै, हम माय छी। फेर तोरा जब हम कहि देने रहियो कि तोरा घर में नहीं घुसे के हो, घर से बाहर तू रह, एकटा चटाई बिछा ले आ पन्नी बिछा ले, यहाँ सु आ नहीं तो जो गया के गोरथारी में जाके सुती है। हाँ? ई ओना नहि बुझै छै, लाइ तक भूत कहूँ बाप से बुझलक। एना मीठी मीठी नहि कहावत में छै जे आ रौता नहि हिम्मत बोलै केते छै। अपने से काढ़ि के गेल छलै खाय लए। हम तैयार होइ छलै, वर्दी पहिनै छलियै। हाँ। अपने से छिपा लऽ के हाय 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 काढ़ि के अरे बाप रे! काढ़ि के। जब तक हम जिंदा रहो ने, तब तक तोरा काढ़ि के नहीं खाय के हिम्मत हो। की बुझली? जे हमर सबके जूठ कुठ भेटतौ से उठा के खइहा, नीक चीज खाय के मोन कोशिश नहीं करी। झूठ फूट की हाथ उठा के लगो ओतनी तक हाथ लगबै के कोशिश अगर कही तऽ सीधे ई लोग सीधे चढ़ा, सीधे चढ़ा। मरि किया नहीं जाइ छै? मरि जेता जता बाप गेलो, बुढ़वा भागलो साल तकरे पीछे पीछे जैता ने। हाँ, तू केला काल भऽ के हमरा देह पर बैठ गेला आ घर में रहि गेला। जता बुढ़वा भागलो ओकरा पीछे पीछे नंगरी धेने चलि जैता। एकरा टेंशन से, एकरा टेंशन से हमरा अन्न पानि नहि धसि रहल यऽ। दिनो दिन हम सुखल जा रहल छी आ ई धो छी गोबर गोबर खयबो करैए आ गाँव अरे ई तऽ उ गाँववला छोड़ मिलबो करैए। हमरा पता है, प्रमोशन होय वाला छलै। हाँ, प्रमोशन होइतै, ऐसे हम एसपी बनती कि डीएसपी बनती। आ से हरा शंखनी जहिया से घर में है तहिया से बुझ हमर प्रमोशन फेल भऽ गेलै। कागज वापस चलि घुमि के ई हरा शंखनी जब तक जिंदा रहतै तब तक, जब तक जिंदा रहतै तब तक सुख के चैन नहीं जिए देता, नहीं जिंदगी जिए देता। सुख से अन्न नहीं खाता, ना पानी खाता। बाप रे बाप, हम की की सपना देखने रही, की की सपना देखने रही। सही में ई सही ग्रह बना, ग्रह बना। तोरा तब बाद में देखबो, अखनी हमरा ड्यूटी पर जाके लेट भरल हो। पहले हमरा ड्यूटी पर से आबे दे, तकर बाद तोरा सामने ई बुरा हाल करब, ई बुरा हाल करब कि तोर नाना न मर जेतो से कहियो केहन होतौ, याद रखतो। अहाँ जाउ, अपन काज करू, एकरा सम्हारै लए तक हम छी। ठीक है, हमरा लेट भरल है, नहीं तो सर गुस्से थे। हमरा जाय दियौ। जब तू बुझै छी जे हमर बेटा हमरा कब्जेमे नहि आँय, तब तू किया एते पर उतरल छी? अभी भी तू किया ख्वाब देखै छी जे घरके मालिकाइन हमही छियै? आँय? आई रहू न मलकाइन, हमरा मलकाइन नहि बोलै। घर किया घुसली और खाय ला किया गेली? जल्दी जो, जल्दी जो और सुन ले, अंगना आबै के फेर हिम्मत नहीं करिहा। आइ जो कोई मौगी मुनसाइलो हमरा ऊपर आग दैलो तऽ सीधे लोगो सीधे हम करकरा के मार, करकरा के मार। निकल, निकल बच्ची घर से निकल। बाप रे बाप, दिन भरि छिछियाइत रहैया, बौआइत रहैया। जखन ई घरमे आबैया तऽ हमरा तऽ आओर दिमाग खराब हो। तऽ भाग भाग शुक्र के जे हमर से कहल कथामे जे धोछीके चिकनसँ मालिश करै छै, नहि तऽ सुखल देह पर हम कते ओकरा लतिया बोहरिया। जा, की भेलन? सुनत ना, कानै छथिन, की भेलन? किछु हमरा भेलन? नसीब पर खोलै छी कनिया। तऽ की भऽ गेलन नसीब पर? कहत ना, कहथिन तब ने बुझबै। नहि कानौथ एते कानै छथि, की भेलन? आके भैंसुर चलि गेलखिन। हाँ। कतऽ ने कतऽ देखिए ने, दुख सुख काट के पोसलियै ओकरा। हाँ। छोड़ा के पढ़ा लिखा देलियै। कहलकै बड़का बड़का के बेटा सबके देखै से मङ्गै से पढ़ाइ करै, करऽ ला कहै जे कर। पढ़ेलियै लिखेलियै अपना पर दुख काट के। हाँ, सबटा नौकरी केलखिन, हम सब चाकरी भेलै, देखलियै। बड नीक। हाँ। सब किछु बियाह दान कऽ देलियै। जहिया से मौगी घर में एलै कनिया, मौगी तऽ दशा करिते छल। हम ओकरा पाछू पाछू हमर बेटा हमरा मारैया फिर। बेटो मारै छनि? देखियौ तऽ केना हुनका अपना नीक लागै छै मंगला बौआके मारैत। कते कठिनसँ पोसलखिन पर, लेकिन की करथिन से कहौत। हमरा सबके भेंट हेथिन ने तऽ कहबै जे किया केना करै जादे छियै अहाँ, नहि से कहबै कहबै ने तऽ आरो आँय? दशा करत हमरा। अच्छा ठीक छै, नहि कहबै। कहलखिन हँ कहै लए तऽ नहि कहबै। आ कहबै तऽ हिनका आओर मारतनि पिटतनि, बुझिते छथिन। लेकिन ई बुझाबथिन समझथिन, पड़ोसमे बेटा छियनि ने, ओ तऽ दोसर घरके नहि छै। मानै छी। से कहौथिन हँ। हमरा नहि बुझाइए ओ सुधारू वाला छै। आब ओ दोसरे रास्ता धऽ लेने छै। मौगी जे रास्ता देखलकै से धऽ लेने। सुधरतै केना नहि? देखियथिन, अपने माथा पर बोझ पड़तै तऽ सुधरतै। अन्याय होइ छै, निकलि मायके गेलै हन की? मारतै। की भेल चाची बड़ा बम के जा रहल छी की भेल देखियौ बौआ बमकैत नहि जाइ छियै सर समाजमे जे लोक कोनो अन्याय देखै छै कतौ तऽ लोकके बहुत कष्ट होइ छै हँ। बुझलियै आ धूप देखते छियै केहन छै गेल छलियै कनि टोला पर बुझलियै लेकिन रस्तेमे ओ भेट गेलखिन लाली चाची नहि छथिन हँ हँ से ओ मंगला जे छै से देखलियै बेटाके पढ़ेलकै लिखेलकै बेचारी पुलिस बनि गेलै छोरा पुलिस बनि गेल हँ। आ पुलिस बनि गेला तकर बाद देखियौ जे बियाहो दान कऽ देलकै आब दुनू प्राणी मिल कऽ बुढ़ियाके मारै छै आइ लोक गाछ रोपै है कथी लए जे हमरा वृक्षमे बाप रे बताउ केहन छाया कष्ट हुए। कऽ कऽ के पढ़ेलकै आँय? हमरा मालूम है आ से पहिले कहू आ से एते मारि मारै छै बुढ़िया एते कानै छलै एते कानै छलै जे की कहू हमरा तऽ अथी अपन रिलेशन रहै तऽ अपना घरमे राखि लैतियै की कहै छै हमरा सबके माता पिता गंगा समान बुझै छै आ ई सब कोन युग चलि एलै आइ ओ करै छै एहि समाजमे रहि कऽ तऽ देखियौ आइ दोसर करतै तेसर करतै तऽ सबटा तऽ ई बिगाड़ै छै गाँव ओना घरके तऽ समाज गंदा भऽ जेतै समाज गंदा ओना भऽ मिले है जेतै, मंगल तऽ हम कहै छी जे एना एना किया करै छी समझे कहू ओकरा अहीं। बताउ बुझलियै और मम्मी कहै छलै ने ना हँ मम्मी कहै छलै आइयो भेलै झगड़ा लड़ाई की आइए कि बहुत दिनसँ करै छै बेचारी नहि ककरो कहै छलै कानैत जाइ छलै तऽ हमही टोकि देलियै बुझलियै हे बुआ हमरा काम छै घरे जाइ छी कनि ठीक है ठीक है कनि हमरो मिलतै तऽ ओकरा समझेबै हम कहि देबै लेकिन अहाँ किछु नहि बुझाइ कहियो जीवनमे सोचने नहि रहियै कि एते दुःख काटि के बेटाके पढ़बै छी लिखबै छी नौकरी भेलै कहलियै आब दिन लौट गेलै हमर सुखे हेतै लेकिन नहि भेलै ए, की भेल ई घास भूस पर फँसि कऽ किया कनै छी अहाँ किछु नहि की तैयो तऽ किछु हेतै ने बात हेतै ने किछो की कहियै घरके बात छै अरे घरोके बात हेतै तऽ ककरो कहबै तखने ने दुःख लोक बुझतै जे एहि घरमे की भऽ रहलै हँ नहि भऽ रहलै हँ भाय हिनकर जे घर छोड़ के अचानके चलि गेलखिन कते लोक कहलक दोसर बियाह करऽ लेकिन एकटा बच्चा रहै तकरे मुँह देख के जी कते दुख सुख काट के तकरा बाद छौड़ाके पढ़ेलियै लिखेलियै जे जे कहलकै सब किछु केलियै बियाहो दान कऽ देलियै मौगी पुतहिया तऽ दशा करिते चलैया भैया लेकिन हम ओकरा पाछू पाछू हमर बेटो हमरा तेरो नतीजा करैया ई नहि कहतुन आब कोन दुआरी जइयै कतऽ जइयै आब मने बेटो मायमे प्रेम नहि छै प्रेमके बात तऽ छोड़े देथुन एतऽ तऽ एते गुहांगी भऽ गेलै कि हमरा पर हाथ छोड़ै छै उठा उठा बजारैया मन होइया कतौ डूब धस जैती आब जियै एहन के अहाँ मन बात जे बेटा हाथ छोड़तै बे माय पर अरे बुझलियै जे सबके घरमे ई बात होइ छै कनिए होइ छै मने तना तनी भेल लेकिन माय पर केना बेटा हाथ छोड़तै ई कहू तऽ आँ जा देथु जा केकरो कहियाती नहि सब लेकिन एना ई घास फूस पर बैसल रहै छै ताहिसँ तऽ कतऽ समस्याके जाउ? समाधान नहि हेतै जकरा सहारे जीवन सब किछु त्याग देलियै जे बेटा के सहारे पूरा जीवन के सपना देखने रहियै से आब हमरा लेल नहि नहि सुनू सुनू हम जे हिनका पूछै छियनि तऽ समाजमे कहथुन ने दू चारि आदमीके तऽ ताहिके बाद जे छै ओकरो बुझायल जेतै ने लाखे किछो हेतै हम नहि ककरो कहबै भैया रह देतुन हमरा इएह लिखल छी इएह भोगबै एते दुख झेललियै एते नहि इहो झेल लेबै बहुत हेतै तऽ की की भऽ जेतै मरि जेबै आरो ई बैसला उठला से थोड़े हेतै आखिर ककरो कहथिन तखने ने लोक बुझतै फेर ओकरा बुझेतै ने ई बात हँ जात हमरा अकेले छोड़ देत हमरा टेंशन होइए आब ई जे करती से करती लेकिन ई बात कहथुन समाजमे एना नहि होइ छै कनिया छी कनिया हँ के छथिन के छथिन अहाँ चिन्है नहि छियै आदमीके के छथिन आवाज नहि परख पेलियनि ओ कहथिन बदलि गेली हम केना चिन्हबै से कहू कथी लए बदलि जेबै बदलै छै कनिया यै हँ बोलू कोदारि नहि है कोदारि हँ दलाने पर हेतै एतऽ दलान अङ्गनामे पर? थोड़ी रहै छै कोदारि खुरपी सब ओते दलाने पर रखने दलाने छथिन। पर रहै छै ओकरा कनि जन आयल छलै बाड़ी छिड़ै लए कते जंगल झाड़ छै हँ। बुझलियै कहलियै जाइ छी कनिया लग हमर बेर टूटि गेल छै अच्छा, कोइ बात नहि ओते जेथिन दलान आ पर ओ लऽ लाली लेथिन। चाची कतऽ गेलखिन ओनही हेथिन माल जाल के रहै छथिन हेरी फेरी करैत बाड़ी झाड़ीमे अपन सब्जी सब रोपैत रहै छथिन आ आयल छलखिन घरे तऽ ठाढ़ कऽ गेलखिन दलाने ओ एगो बात कहै छी की कहू बुझलियै ई कहि रहल छी जे देखियौ कनिया बड़ कठिनसँ बेचारी मुंगला बौआके पोसलकै पाललकै बुझलियै आ पोसि पालि कऽ जवान केलकै जॉबो धरवा देलकै पढ़ा लिखा कऽ से पहिले हिनकरा लगवा देलकै। कहै के की मतलब छै आँय? सीधे सीधे मुद्दा पर अयथिन आ मुद्दा के बात करथिन ई लभरा कऽ चौभरा कऽ हमरा गाँव घुमा कऽ नहि देखै देखियौ मुद्दे पर हम आबि रहल छी लभरायल चोभरायल हमरा नहि होइया जे कहब से मुँहे पर कहब गारि पढ़ैके होत ने तऽ गारि पढ़ि देब हम चलि जायब अंगना से हँ तऽ कहथिन बुझलियै? ने की भेलै हमर साउस हम ई कहि रहल छी जे बुढ़ियाके जे मारै पीटै छी अहूँ मारै छियै आ मंगलो बौआ मारै छै से ई नीक लगैया माता पिता गंगा समान होइ छै कनिया आइ अहाँ मारै छियै काल्हि दोसर मारतै तेसर मारतै गाँव घरके संस्था खराब हेतै से पहिले कहू हँ ई एहिसँ नीक कहथिन। लागत नहि, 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 आँय? सुनथिन। अहूँके बच्चा होत हाय, अहाँके सुनथिन नहि ने। होत हमरा हम तऽ की सुनबे हेतै? करब अहाँ लड़का नहि लड़का के हेतै। बजै छी हम हिनकारा बुझै तऽ छी। नहि ने हम कहै लए गेलियै हन। काल्हि हमर बेटा पुतोह हमरा झाड़ुए से झाँटि कऽ हमरा रोडे पर के देने रहतै हिनका नहि ने गेलियै कहै लए तऽ सासु सासु के अपना पुतहुआ साउसके करा की घाटी करबै? सासु नहि करा जाइ छै करबै। से बुझि लियौ अहाँ ई हमरा रामायण आ गोष्ठी आ कथी कहै छै गीता पुराण नहि अच्छा। समझै ई अपना साउस के घी में के तर के बघार के मालिश क के नीक कर्म क के रखथिन ठीक हाँ ना? तऽ हम तऽ रखते हम छियै अपना हमर साउस के सासे लए झाड़ुए से अहाँके झाड़बै कहै ओ लए। हमर मर्जी छै एहन किया समाज में रहि कऽ झाड़ू से झाड़बै तऽ लोक कहबे करत लाज लगैया तऽ नहि झाड़ियौ और के घरे से तऽ अहूँ किया जाइ कहै छियै अहाँ कहै लए? के और के घरे जाइयो ना कहै किया लए? ने जेबै कहै लए? दे तऽ किया छै ने जेबै मत कहै लए? मरहा के मत मरहा के कहला सँ, ले के दोले मुँह के मारै छै, बगल में के करै छै, बुझलियै? आबिते समझाबै समझाबै लए। छली बहरिया झापड़ लेली बहरिया खापड़ अहाँ जकाँ नहि करै छै से बुझलियै? अपना घरे चुप चुप लिहारू हमरा नहि लिहारू अखन हमरा समझ चुप गेली? रहै लए हाँ। लेकिन झाड़ू से झरुआ हाँ, के जो ना हमें तऽ से नीक हटा लागत, लेबै, जाओ बुझलियै? अपना। जे अपना घरे अपना घरे मार भात काज करै कर लए रहता तऽ काज काज आइ अंगना संस्कार के ही आइ अंगना के बात ओइ अंगना ओइ अंगना के बात ओइ अंगना खानदाने के ही ना तऽ ओहन अहाँके माय अहाँ के मारैत होत के हाँ नीक खानदान के खानदान की के हमर तें सास गोतनी के लए भाई भागि देलियै। हमर तें सास दियौर के फुसला के के रखने छियै, ककरो गोतनी नहि के रखने भागि छियै अहीं के सब चुप उड़ायल रहू। धरल अहाँ उड़ी चुप धरल रहू। हमर कोइ उड़ी लड़का धरल तऽ एहन छी ने अपना जे सास के सौंसे कमाई दुनिया के खाइ लोक छियै जानैए। बुझलियै कहला सब होयत ककरो नहि कोइ जानै छै अहाँके सब जानैए बुझलियै के हाँ हमरा ककरा कहला से गौआ कहला आ जाने जा करे थूक दैया आय, अहाँके नहि सब थूक थूक दैया। दैया अहाँके हम नहि डरे थूक बात दैया। कहै जे हमरा गोतनी लोक के चलि कमाई दुआर के पर कहै कमाई लए के बुझलियै कर के भऽ नहि कोठा राखै पीट छियै लेब। ना कऽ अपना से के कमाइ दियोर के कमाइ नहि राखै कमाइ, छियै बड़ी से के हमर कमाइ से तऽ फैशन। निपांग हमर से नहि हाँ, कमाइया से नहि नहि, बड़ी फैशन अहींके से कमाइया फैशन हमर से पुलिस वाला से हम पहिरै छी 2 साल के पड़ोस लोक साड़ी। के बड़ देह हाँ, जरै छै इएह सात हजार के साड़ी नहि पहिर घुमै छी ओहिना। 5000 के पेनहब नहि हाँ। अपना पर यहाँ पर हम तऽ जाइ जाउ छी हमरा अंगना सँ। सर समाज के लोग एहन हाँ, जाइ जाउ रहत ना। तऽ जुत्ता सर समाज के देख लेबै हमर सर, जाउ ना। बढ़िआँ सँ, ए, बड़ पकमान भकाबै छथिन हमरा अंगना मे पंचायती करे अपन घर सम्हारबे ने करै छनि धो चीज के आ हमरा घरे आबै छथिन समझाबै लए। हो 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 बुढ़वा लाल सुना हो मर्दे की कहिया ई जे मंगल है मंगला हाँ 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 बाप रे ओकरा माय कते कष्ट क क के पढ़ेलकै लिखेलकै पुलिस बनलै से तऽ हमहूँ सब देखलियै अभी हम आबै छलियै तऽ ओ अंगूरी भाभी हमरा कहलकै कि हाँ। देखियौ बौआ ओकर ओते मारि मारे है मायके ओकर बहुओ मारे है आ मंगलो मारे है अब की बताओ नीक लगल? सरकारी पुलिस छै ओकरा तऽ अपने कानून हाथ में लेबे कोनो के नहि चीज छै के आब कमी बताउ। है एबरी सुनलियन घरो बनेते ओहन जे घर है तऽ एबरी घर बनेता तब माय बाप के माय के मारे है बाप तऽ हेबे नहि है कहीं गेल है अब बताओ एना ई नीक बात है इएह कहि देलियै हन ओना जाइ छै मुखिया जी मिलते तऽ ओकरो कहि देबै समझेबै कि एना फालतू लए कऽ रहल है ठीक छै की? ठीक छै हाँ एक दिन ओना बोल के पंचायती बैसा जाइ छै हेतै देखल जेतै वएह कहलियै अच्छा ठीक छै जा। नहि सुनै छी कहलियै एखन खाना तऽ दिअ ने एलियै खरियान पर खाना खाना खाइ आ एने एने आब दै छी एने आउ ने दै छी अखन तोरा पर महे धैने छौ धो छी आ हाथ देखी तऽ यानी टुघरल चलै छी कि जेना लगै छै अनटुट्टो छी आ अंगने अंगने धोछिया सबके जे समाद पहुँचाबै छै तखन तोरा गुस्सा रहत अरे बाप रे कहाँ ककरो के चलती अरे बाप रे बाप नहि तू कहली हँ ककरो नहि कहली छी हँ ये ओहिना ओ मौगी आयल रहए चुगली हमरा से लड़ै ले अंगना में अखन एक छिटा गारि दऽ कऽ ओ हमरा गेल हँ आइ बड़ भार खमी हँ जकरा अपने 72 गो छै से हमरा दूसत गे हँ तोरा हमरा सब तोरा चक्कर में ना अखन एगो आवाज उठेलकै काल्हि दूगो उठेतै परसू चारि गो उठेतै बेरा बेरी ना पूरा गांव के लोग हमरा दुनू प्राणी के जीने हराम कर देतै ते तोरे तोरा तऽ याद रखबी याद रखबी याद रखबी याद रखबी अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप मोन होइया कि हम अपने गर्दन में फांसी लगा के मर जाती रहे आ धोछी के मुंह देखे से पहले हां ये एते तोरा मार मारै छी अट्ठी चोर के दुनू से तोरा हाँ आर नहि छौ नहि छौ धोछिया हाँ तोरा हम 100 दिन समझा देने छियौ तोरा केतनो दुख हेतौ घर के बात बाहर लाइ तक अरे बाप रे हाँ बस तोरा तऽ उठाना अभी तक ई घरे में हो ना हम कहलिए हमरा छुट्टी होय से पहले ही निकल गेल होते घर से ई चुगली लार के एले हन सौंसे गाँव एतनी नहि एकरा तखन घर से अहाँ निकालि देलियै हाँ आ ई जाके सौंसे टोला टपरा में सबके कहलक हन जे हमर बेटा पुतोह दुनू मारैया आ मौगी नहि यऽ चुगली हाँ उ आयल रहे हमरा से पट्ठा पहलवान नहीं तऽ लड़ि कऽ गेल हन उ तऽ हम डाउन भऽ गेली तें नहि तऽ अंगने में हमरा उठा उठा कऽ पटकते रहै उ हाँ आब तोरा पुलिस के वर्दियो ले देखल जाय हो पुलिस के वर्दी पे नहीं छे तो हिनाई करे लगली जे हमर बेटा पुलिस है तो हमर बेटा पुलिस भ के मारे है पीटे है कानून के रक्षक रक्षक है जे रक्षा करे के बदला हमरा भक्षक कर रहल है ने अब तू हमर वर्दी उतारे पर लागल छी तोरा अरे बाप रे मरि गेल आँय मरै छै केना अरे बाप रे मरै छै किया नहि मरियो जेतै तऽ काले काले जेतै हमरा कार घर से काल निकल जाए बाप रे बाप ई तऽ प्रतिष्ठा खराब करके चक्कर में लागल है सुनू ई सब बात कहीं हमरा सर के पता चल जेतै जब पुलिस वाला भऽ के माय के मारि रहलै तऽ की सोचतै है सुनू ना आब ज्यादा टेंशन हमरा नहीं लैके जरूरी नहीं है नहीं तो हम मर जाम समझ गेली ओ सब बात छोड़ एकरा खाना चाही हाँ एकरा खाना? खाना चाहिए खाना देखी बसिया तसिया बचल है रतका कि कल कोलका परसुका दही बोलिया के खाना खिएबै हम। खाना आह, खाना खेबी ले रस्सी पकड़ ई की करै छै रस्सी पकड़ क्या दिन के 2-4 दिन भऽ गेल होतै हाँ हाँ दिया ये सब एकरा ले ओरिया के हम रखै रोटी आहा कूद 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 खा ले खा ले खा खा ले खा ले खा कूद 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 ले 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 खा ले खा ले खा ले खा ले ले खो ना ले खो ना ले खो ना खो ना खो ना एकरा सब खो ना खियल के टोला में भोर पेट दाल भात खो खाना। खो पुलिस वाला के नाम गिनबै छी पुलिस वाला के खो ना। पुलिस वाला के नाम हिनाइ करै छी गाँव घर में जाइ छी हमर बेटा पुतहु मारे खो ना खो ना खो ना ले अब तो खिया दही स्वागत बढ़िया से हमरा बाप रे छोड़ दे मैं अहाँ की कसैनी है से ने जे खो ले ले सासू माँ ले ना सासू माँ खाओ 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 भूख लागल या ना कोई बात नहीं अपना सासू माँ के हम खिया दै छी क्या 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 भूख लागल है किया ना भूख खाना किया ना खाना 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 भूख लागल छ खाबी गए कतौ मरि कटि जेता से ने आ, सुनू। जाहर मोहर खा के मरि जेता से ने जाओ। फसरी लगा ली त कतौ मरि जेता ई नहि मोड़त एगो काम करू आब अगर अहाँके इज्जत बचबैके यऽ तऽ आओर घरमे हँसी खुशी चाहै छी तऽ एकरा कन्हटने जाउ आ जाके वृद्धाश्रममे छोड़ब जाउ जाउ चल उठ जो उठ। ले उहे ठीक छै। जाउ छोड़ के आबू। आइ के बाद तू घर में टपिहा नहीं चल चल तोरा वृद्ध आश्रम में दऽ दै छी। सिंगार पेटार कऽ के भेजियो के धोची आँ बाप रे बाप जीनाइ दुर्लभ कऽ देलक बढ़िआँ भेलै जे वृद्धाश्रममे छोड़ि तऽ दुनू प्राणी खेम आ नहि खेम कमसँ कम पेटके पानि तऽ पचत।